अम्मा माई। बोल छोरे, क्या बात है? कहै छी कि कुछ पैसा देते खर्चा बर्चा के लेल। साले, काम तो तुम करता नहीं है, खाली पैसे पैसे करता रहता है। पैसे कहाँ से आएगा रे छोरे? कहलिए कि कनी बाल स्ट्रेट करैती। तुम्हारा केस स्ट्रेट कराने से क्या फायदा है? तुमको कितना बार स्ट्रेट बाल को करवा दिए, कितना बड़ा बड़ा जुल्फी रखे हुए है। तुमको कितना बार कहा जाओ गांव गांव से लड़की सब पटा करके ले करके आओ। कितना बड़ा बड़ा विधायक सबके फोन आ रहा है कि एक लड़की दो अच्छी चिकनी चुकनी, मगर तुम तो कोनो काम के है या नहीं। अम्मा माई, एकटा लड़की के पटेने छियै, लेकिन ओकरा ई रास्ता पर लाबऽ के लेल कुछ समय लगतै। कितना समय लगेगा? कितना समय? तुमको जब बोलते हैं तब तुम बोलता है कि समय दो, समय दो। समय कहाँ से आएगा? अरे यही समय में ना काम होता है, हाँ? तुम ऐसे करते रहोगे तो पैसा नहीं होगा, पैसा नहीं तो कोटा बंद हो जाएगा, यहाँ कोई भी लड़की नहीं आएगा। तुमको खिया पिया कर चोटा क्यों रखे हुए हैं? एक न एक दिन जब कर देंगे साले हम तुमको। सुनाई नहीं दे रहा है? अम्मा माई, कुछ समय दीजिए अम्मा माई। गोर लगै छी अम्मा माय। कहलहुँ कि किछु पर्सनल बात करैके छै अहाँसँ, 2 मिनट समय देबै अहाँ? बोल जो बोलना है छोरे, क्या बोलना है तेरे को? कनि बगलमे आउ ने। अरे जो बोलना है यहीं पर बोलो। पर्सनल बात छै, ताहि दुआरे ए, कहलहुँ। छोड़े। अम्मा माय। निकल, बोल बोल, क्या तुम्हें अम्मा माँ से कौन सा काम है? एते रहू। कहलहुँ अम्मा माय, किछु पर्सनल बात छै अहाँसँ बात करैके। ई जे देखै छियै ने, ई हमर परिवार छथिन। हमरा इसको क्या करना है छोरे? हमरा पैसा कौड़ीके बहुते जरूरी है। हिनका बेचै लए एलियै हन, अहाँ लेबै की? वाह रे चिकने, तुम तो बहुत चालाक निकले रे। अपनी बीवी के बेच के खाने के चक्कर में लगे हुए हो क्या? नहि, एहन कोनो बात नहि छै। हालात एहन मजबूरी छै, ओहिके कारण हम अपना बीबीके बेचै लए एलहुँ हन कोठापर। शादीशुदा औरत को हम नहीं लेते हैं। अगर तुम्हारे पास मजबूरी है तो छोरी के देखना पड़ेगा, कैसी है नहीं है रे। देख लियौ ने मामा, अहाँके पसन्दे पसन्द आयत। हमर बीबी काटेवला नहि छै। अहाँ एक बार तऽ देख तऽ लिअ सही से। ठीक है, जा करके देखती हूँ सौदा। ए छोरी, ऐसे उघार के बैठना, ऐसे क्यों खा रही है घूंघट में कार के, हम्म? देखा हाथ, देखा कैसी है, देखा। अरे ऐसे गुज गुज क्यों कर रही है तुम्हारा हाथ पैर? आंख देखा। अरे तू अपना पाजर देखा, पाजर कैसी है? अरे जैसे लग रही है कि तुम दो तीन लड़का की माँ हो। ऐसे के तो मैं नहीं रखती हूँ। क्या करूँ, ये छोरे तो मुझको फंसा दिया है। अच्छा ठीक है, चल चल घर में चल तू। अरे चल ना घर में, आ जा, आ जा घर में जा। मामा, की भेल? पसन्द भेल हमर कनिया? देख छोरे, तुम्हारी पत्नी के दो तीन लड़का के तो जरूर होया होगा। एहन कोनो बात नहि छै। हमरा कनियाके धिया पुता नहि छै। की कहै लए चाहै छी मामा? बोल रहे हैं कि देखने में थोड़ा टाइट नहीं है, लुज लुज गुज गुज करता है। ऐसे में कोई मंत्री संतरी होगा तो उसको नहीं पसंद करेगा रे। एहन बात छै कि खेनाइ पिनाइमे कनि दिक्कत होइ छै, ओहि दुआरे कमजोर टाइपके लगै। अगर खान पियन मिलतै ने तऽ जरूर ओकर बॉडी ठीक भऽ जेतै। ठीक हो जाएगा ना रे? जी। आ झूठ बोलेगा तो काट के डाल दूंगा गटर में। एहन कोनो बात। अच्छा बता, कितना पैसा लेगा तू? 5 लाख रुपया चाही। क्या बोला रे तू? 5 लाख का सौदा है रे? कते? 50,000 में फिक्स है यहाँ। 50,000? हे भगवान, 50,000 रुपैआ अहाँ कहि रहल छियै? हँ, एते एते पैसा कौड़ी मिलै छै, छौड़ी सब बेचै छै, तऽ अहाँ 50,000 रुपैआके बात करै छी। चिकना, एक बात पता है? आज के कच्ची कली आता है ना, उसको 1 लाख रुपया देते हैं गिन के। और ये कहाँ ब्याही के लेकर के तुम चले आए हो, इसका कितना रुपया देंगे? मामा, कम से कम 2 डेढ़ लाख रुपैआ दऽ दिअ कि ताकि हमरा मदद भऽ जाए। छोरे, तुम तो हमको फेरा में डाल दिया है रे। ठीक है, दे रही हूँ, रुक जा। ये की? चलो ना अपना घर। इमे हमरा कहाँ छोड़ के जाइ छी अहाँ? अरे कोन घर के बात करै छी? अभिये घर अपन आर के भेलै। अहाँके एता पर एलो हम रूम भाड़ा लऽ रहल छियै ने, तऽ उहे अथी छै, रूम मालिक छै, हुनका से बात विचार करै छियै। अपना दुनू गोटा एते रहब, टेंशन नहि लिअ, हम छी ने, अहाँके किछो नहि हेत। तऽ यहाँ कहाँ भोगै छी? कहाँ हम कतहु भागि रहल छी? हम चौक पे से आ रहल छी। जाउ ने, अहाँ अंदर जाउ ने, जाउ ने, जाउ अंदर जाउ, घबराउ ने। अरे रूम भाड़ा लै लए आयल छियै ने, उहे बात करै छै मलकिनी से। हे भगवान, हमर कनिया तऽ पूछि रहल छै कि घर जेबै कि नहि जेबै, ओकरा की हम जवाब दियै? जाने जिगर तुमसे इकरार किया है, प्यार किया है रे, बहुत प्यार किया है। ले छोरे, इसमें 1.5 लाख रुपया है। पाइ छै ने पूरा गिनल? अरे पूरे गिना हुआ है छोरे, मैंने झूठ नहीं बोलती हूँ। ठीक छै हम और एक बात कान खोल के सुन ले छोरे, आज से कभी भी नजर नहीं आना इस कोठे पर, नहीं तो काट के गाड़ दूंगी। ये की? एकरा से पैसा अहाँ कला लै छी? अरे ओ अरे छोरे, तू जा। एडवांस ले लिए हन ना। अरे कोनो जा। काज करे के। ये अरे तू जा ना, मैं देखूं। अरे जा यहाँ से। की? रुकू ना, हम अहाँ के साथे जाइ। चले छी। अरे छोरे, इधर आओ तू। छोड़ो ना। तुम नहीं चलेगी सीधा सीधा बॉडी गार्ड के बुलाएंगे और यहाँ पर दोनों का काट के काट देंगे। जाओ जाओ ना, हाँ जाओ ना, हम आ रहल अरे छी। छोरे, तू जा। जाओ। छोड़ो ना। ये ए छोरी, समझ में नहीं तेरे को आता है रे? चल निकल, निकल यहाँ से। अरे चल, उठ उठ यहाँ से। सब आती है ना तो ऐसे घमंड दिखाती है कि मैं बहुत चिकनी हूँ, मुझे कुछ नहीं आता। जब यहाँ रहता है ना तो सब आदत लग जाता है। नुनू नुनू। हमरा छोड़ दियो, हम अपना घर वाला के साथे जेबै। छोड़ू ना। चल घर में चल। छोड़ू ना। आ? हम अपना घर वाला के साथे जेबै। कौन घर वाला? हम अपना घर वाला। तेरा घर वाला तुमको बेच दिया है, तुमको पता नहीं है। हमर घर वाला हमरा बेच देलकै? हाँ, तोहर घर वाला चिकनी तोरा बेच के चलि गेलो चिकना, वो 1.5 लाख रुपया में, 1.5 लाख रुपया में। नहि, एना ना हो सकै छै। हमर घर वाला हमरा बेचे ना सकै छै। ए! छोड़ू ना, हम घर जाइ छी। चल चल घर में चल, चल घर में। इससे बाहर नहीं निकलना है।